पहिल बेर जे पढ़ेने हेथिन, जे सिखेने हेथिन, ओ शिक्षक याद छथिन? खूब नीक जकाँ याद छथि जे प्रथम बेर जे हमरा एज ए शिक्षकके रूपमे जे पढ़ेलनि तऽ ओ हमर बाबूजीके मामा रहथिन आ ओ इसकुल एकटा खोलने रहथिन। आ जनकपुरमे तहिया औपचारिक इसकुल बहुत कम रहै, अनौपचारिक इसकुल सब टोल टोलमे रहै जे कोनो गुरुजी आबिकऽ पढ़ा देथिन। तऽ ओहने गुरुजी एकटा इसकुल खोलने रहथि आ ओहि इसकुलमे हमहूँ जाइ आ ओ हमरा पढ़बैत आ बहुत रास व्यावहारिक ज्ञान देथिन। हुनकामे ई रहै कि आइ जकाँ मात्र कोर्स पढ़ाबऽके नहि, आ तहिया एहि प्रकारके कोर्सके स्ट्रक्चर सेहो नहि रहै। आइ तऽ स्ट्रक्चर्ड छै कोर्स कि सर्टन फॉर्मेटमे हरेक क्लासके एकसँ लऽ कऽ एम ए धरि स्ट्रक्चर कोर्स है। तहिया से नहि रहै, तहिया रहै ज्ञान देनाइ रहै जे हमरा बुझाइए। तऽ ओ शिक्षक हमरा केना उठल जाय, भोरे भोर उठल जाय से सिखबथिन कि भोरमे उठबै तऽ ई फायदा छौ, तो भोरमे उठल कर, तकर बाद तो नीमके दतमनिसँ दतमनि कर। तऽ ओ ज्ञान देथिन कि नीमके दतमनि कीड़ा मारै छै, स्वास्थ्यके लेल बढ़िआँ होइ छै। तो भोरे भोरे टहलल जायल कर, बाहर जो घुमिकऽ आ तखन इसकुल अबिहे। तऽ एहि प्रकारके जे व्यावहारिक ज्ञान छै जीवनमे आ प्रकृति दिस जे एकटा अटैचमेंट जे ज्ञान हमरा प्रथम गुरु देलनि, हमरा नहि भाई कहियो दोसर गुरु हमरा देने हेता। ई अद्भुत रहै बात रहै, कतहु सिलेबस नहि रहै, लेकिन हुनकर सिलेबसमे रहै कि बच्चाके की की देल जाय, केना संस्कार देल जाय, केना माता पिताके चरण स्पर्श कयल जाइ छै। ओ ज्ञान हमरा गुरु महाराज देलनि। ओ अपनो कहथिन नहि पहिने अरे हतो पहिने हमरा पैर छू कि हम तोरा ज्ञान दै छियौ, अपनासँ जेठके चरण स्पर्श कयल जाइ छै। तऽ जे अपना सबके कल्चरल वैल्यू छै से कल्चरल वैल्यू हमरा प्रथम गुरु सिखेने छथि। जे कल्चरल वैल्यू कहू कि अपना सबके जेठके प्रति जे सम्मान छै, श्रद्धा छै, जे आन ठाम नहि भेटत। फेर स्नेह पश्चिमी देश सबमे देखबै तऽ कहै छै कि हेलो डेविड, टीचर नहि कहै, सर नहि कहै छै, ई गुरु देथिन। हमरा तऽ प्रथमे गुरु ई बात सबके शिक्षा देलनि, रटल क्लासमे रटबथिन ई गुरु ब्रह्मा गुरु विष्णु। तऽ एहि प्रकारके भाव आ बियोन्ड सिलेबस, कोनो सिलेबस हुनका सबमे नहि रहै, ओहिसँ बाहर आबिकऽ प्राकृतिक चीज सब, सम्मान सब, संस्कारवला चीज सब आ सङ्गे सङ्गे अक्षर ज्ञान देनाइ, सङ्गे सङ्गे कतेक बात पढ़ा देबै कि विद्यार्थीके आइ नहि कैलकुलेटर एलै, तहिया तऽ कैलकुलेटर नहि रहै। आइ जे छै से आब लोक पहाड़ा नहि पढ़ै छै, आ पहिने तऽ पहाड़ा पढ़बै ने, तऽ प्रथम गुरु तऽ पहाड़ा पढ़ै ने, सबैया हुट्ठा ड्योढ़ा आइके दिनमे बिसरा गेल, लेकिन पहिने तऽ ईसब पढ़ायल जाइ।